अले पाकल पाकल कटहल नानी गाँव आता हम जाइ छी, हम जाइ छी। हे पाकल पाकल कटहल नानी गाँव आता हम जाइ छी, लाजा हम जाइ छी। हमर मामी ब्यूटीफुल ते पलांग लाई छी, हमर मामी ब्यूटीफुल ते पलांग लाई छी। ओतबे नहि, हमर मामी छै बलका खेलाली, हमर मामा छै बलका अनाली। आय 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 आय, ओ हमर मामी छै बलका खेलाली, हमर मामा छै बलका अनाली। आकाश मिली छै बुझो ना छै दुनू मामी तै पल्लो भाई छी। आय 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 आय, अले काछ मिली छै बुझना छै दुनू मामी तै पल्लो भाई छी, लाजा लो भाई छी। हमर मामी ब्यूटीफुल तै पल आंगलाई छी, हमर मामी ब्यूटीफुल तै पल आंगलाई छी। आय गीत गाबै छियै गे ने, गीत गाबै छियै। हँ, गीत भेलै नहि। ए नानी गाँव जाइ छियै तऽ नानी गाँववला गीत गाबै नहि। एक महीना लबो, एक महीना आ ओतो आराम छै। मुर्गा ले नाना के कभी कली बान्हि देले आ मछली एकदम लौ वाला आ खूब खेबै, बुझि गेलही? वाह, तू नानी गाँव में रहबी, कथी करै ले? कथी करै ले? नीक लागे नानी गाँव में ताहि दुआरे ना। नीक लागे ना? ओ हमरा हुआं मोन नहि लागे, तोरा नीक लागे छौ? ए केना ने हमरा मोन लगतै? तोला ओ जोन हेतै ने मोन लागत लो। हमरा तऽ दू दू गो मामी एकर एकदम ब्यूटीफुल छ। तऽ मामी पर तू रहली? ओ तऽ लबै ना आय। तऽ मामा कहाँ जेतौ? ए मामा लो है अलुआ नहीं होता। कहाँ? मामा लो है कन बाहर में, तऽ मामी चबच गेल लो है तऽ नीको लागत लो है हमरा। अरे तऽ मामा बाहर है, तू मामी के संग रहली? ओ अरे तू यहाँ ना केहन ये गुप्ती बनबी रे? मत की न दान मैगे। हाँ बोल ना। ए कत कटहल लोके जाइ छै पाकल खजबा वाला। हाँ। मामी के तऽ देखिए कते खुश लाते देखत लिए। मामी खुश रहता तोरा ऊपर ना? ओ तऽ कटहल लोके हमही जाइ छियै ने, कते हमर बैठला गाल मच के हमरा चुमा लो लेते। तकर बाद कटहल खेते कते बैगना हमर बल चुनल ये हमरा ला कटहल नहीं ले। आई के नाम तू यहाँ द्वारा भाग भाग जाइ छली नानी गाँव? ए देखै छ गे दैया, गे दैया, धुआं धुकुर भऽ जाइ है तऽ दिमाग खराब भऽ जाइ, दिमाग खराब भऽ जाइ है। केम्हर केम्हर करू अकेले हम, केम्हर केम्हर करू? आँय, एम्हर भात करू कि एम्हर मसाला करू कि चाउर फटकू? हम की करू, की करू अकेले, केम्हर केम्हर करू? आ एक गो जे हाँ महारानी देखै छ, देखै छ केना है के टांग पसारि कऽ सुतल आ मोबाइल चला रहल है, मोबाइल चला रहल है के मोबाइल। आ कहबै जे काम कर ले तऽ बजर खसि पड़तै, बजर खसि पड़तै कहबै काम कर ले तऽ। भोरे से उठि कऽ हम सबटा काम धंधा करै छी, काम धंधा करै छी। के अधन खौल जेतै, अधन खौल जेतै, चाउरो बिछऽ के हँ, चाउरो बिछऽ के हमरा। भोरे से उठि कऽ सबटा काम हम अकेले करै छी, अकेले करै छी। आ कनिको जे कहितै माया लगितै एकरा कि हँ दीदी की काम करऽ के छै, लाबत न करि दै छियै, से तऽ नहि। शौख लगले हमरा रहि जायत, शौख लगले रहि जायत। लोक कहै दियादिनमे झगड़ा होइ है, एहने एहने दियादिन रहै तऽ झगड़ा होइ है। इएह जब मिलजुल कऽ रहितै कि हँ दीदी एगो काम हम करै छी तऽ एगो अहाँ करि लू, तब किया लोकके झगड़ा होतै दियादनमे? आ ये हमर तिल बिखनी नुनिया मिरचाइ तऽ होतै नहि, होतै नहि। बुझियौ तऽ अकेले हम परेशान भऽ रहल छी। आ केना सुति कऽ मोबाइल चलबै है, केना सुति कऽ मोबाइल चलबै है? एना नहि होतै। देखै छी कहि कऽ हम अकेले छी घरमे पुतोहु से। छोटकी ये, छोटकी ये, छोटकी सुनाइ नहि है ये? है कथी है, कथी रे चिल्लाइ छथिन? कुत्ता जकाँ किया झाँझ कर लगै छी भोरे भोरे? आँय, कला तऽ कस कऽ उठली ये? कथी कहै छथिन, बोलथिन ने। कथी कहै छै? कहले कि चलू काम करू, चूल्हा लगमे हम अकेले करू? गे दाइ, गे दाइ, काम करियन, हमरा चक्कर आबै छल। हाँ, चक्कर आबैया, बीपी लो भऽ गेलक, मन नहि करैया खाड़ होय के। गे दैया, गे दैया, बुझो तऽ बीपी लो भऽ गेलै, चक्कर आबै है, मन नहि करे खाड़ होय के ना? हाँ। ये गर्मी से अकेले हम चूल्हा लग मरै छी हम, आ बीपी लो होय है अहाँके, चक्कर आबै है अहाँके। आ ओनाहिते कर घड़ी में अहाँके बीपी लो भऽ जाइ है, बीपी लो भऽ जाइ है। आ जखने टोकना के टोकना भात उतरे है, दालि उतरे है, तरकारी उतरे है, तऽ धैले थरिया काटि कऽ लऽ कऽ जाकऽ खा लै छी, खा लै छी। तखन मे बीपी लो नहि रहैया? आँय, ए, ज्यादा नहीं बोलत, कह दे छियन। एना हम अकेले अपना ला नीर लेवन आ खा लेवन आ भूखले छोड़ देवन सबके। हे, धोइलो से चिकन, धोइलो से चिकन। जाओ ना, करू ना, केला खाओ ना। कह दे छियन, हिनका हमरा देख के एनते धा लहर करत रहै छन एनते। कनिया। बना लेबे, खा ले, मुंह तका देबे। कनिया। तका देबे। हां, बेसी कनिया। के हे, की कहै छथिन? नाश्ता सब बनलै? नाश्ता बंद है, सब हमरा पीटा लहरा भवे है, पेट में है सबके कि लोट में है कि और कुछ तो है नहीं। कथी छियै हम? हम कथी छियै कथुन? त भोरे से उठ के चूल्हा चौका बर्तन बासन सबटा केली आ एगो महारानी जे है से ओकरा बीपी लो भऽ गेलै बिना काम के, जुआनिये में घुन घुन धले नहीं। ए, घून धरतन हिनका, हमरा केना घून धरतन? हमर दुश्मन के घून धरतै। बड़ छरपटा के लगे हां, छरपटा के। कह दै छियन, घून के नाम ले लेथी। कला लेतै, कला लेतै। ई सब किया होइया? क्या किच किच भोर हो या क्या किच किच के नहीं स्टार्ट नहीं कर दै कथुन त बाबूजी, यह कथुन त हम देख के चीर लिया, देख के चीर लिए। हम अकेले घर में काम करे वाली आए, भर भर दिन गाय माल जी का हम खटैत रहै छी, खटैत रहै छी नौरिनिया दाई जी का, आ से हमरा कोई नहीं कर करनाहर कोई ना। तोहन देखै छै ओकरो कहि के की करै छै कोढ़नी के। हे, इएह सब के अथी होइ छै। एगो पेराइ छै, अहाँ मोबाइल अथी देखै छै, मोबाइल राखि के। हिनका मालूम होय के चाही। हैं? हमरा बड चक्कर आबैया, माथा उथा सब नोचैया, मन नहीं करैया कि खाड़ हो, मन नहीं करैया। आ मोबाइल देखै में हो जा, देखै में मन लागै छै। उएह सबसे होइ छै हर चीज, जते मोबाइल देखै छियै से। बाबूजी, ज्यादा नहीं बोलथिन एना। कथी हम ज्यादा नहीं बेहोश हो बोलिए? जायब, बेहोश हो जायब हम। चलो, पीसब मसाला सब। बाप रे, हम नहीं खाड़ होब। हम खाड़ होब तो हम मर जायब, मर जायब हम। हम नहीं खाड़ हो सकली। अहाँके जे है तकर इलाज हम करायब। पिकअप पर लऽ जायब आ हॉस्पिटल में दऽ देब। नहीं, हम नहीं खाड़ होब। हमरा कथी नहीं खाड़ है? हमरा नहीं कहथिन। उठो, नहीं तऽ हम और अथी कऽ दे कथी करै लए कर। हम नहीं जेबन, हम नहीं जेबन। तू होइ छै चलै लए, नहि तऽ, नहि तऽ हमरा पिट पिटाइ तोड़े देरी लागै छै। और प्रेम से कहै छै लाग छी, अथी छी, भगवान छी की कोढ़नी नहि छै गे। बेहोश भऽ जेबै तऽ हम की करबै? की करबै हम? ओहि इलाज करेबो, पिकअप पर लऽ जाकऽ हॉस्पिटल में दऽ देबो। जते लगतौ से देबो। एते मरै के डर होइ छै, एते उतरै छै कि नहि उतरै छी? हम बड सुकुमार छी। सुकुमार थोड़े चलत। नहि तऽ कहै छी चलै लए तऽ उड़ाइ जेतै। करू करू करै छी नहि दे देह एते अथी छी पूरे के गमछा दे। मार देथिन हमरा, मार देथिन, मार देथिन। मारे तो जो कर करू जल्दी। मार देथिन हमरा। चल ना, चल ना, चल ना, कर ना, कर नहीं, कर ना। बढ़िया होई। कर ना। तें देखै छी कोनो चीज नहि बनल छै। यह कथुन हम की करी अकेले? आ पता छै हिनका बैठले मसाला पीसे ला, हिनका सामने में देखा के करते आ जाय चल जथिन कि उठ के भाग जेते। भागि जेतै? और नहीं तऽ की। ए, ज्यादा नहीं बजत, काम करथिन अपन, बुझलखिन ना? देखलखिन? हमरा मन नहीं ठीक रहैया, अपने हम देह लेके झकत रहै छी दिन रात के, हमर दिन केना कटत? ई मोटका देह में घुन धले नहीं है, देह लके झकत सब रहै छै। चोर छै ई, खाली काम एक नंबर के काम चोर। बैसल खेतै एक। पता नहीं मतार बाप देखै। की सिखलकै नहीं सिखलकै से नहीं जान सकै। ए, मतारी बाप पर नहीं जाथिन। तऽ केकरा? एना हम मुंह काट पुकड़ के सबटा हाथ में दे देबन। ई सब बात छोड़ू, एगो बात कहलू, खाना कमे बने। से किया बाबूजी? लाल दाइ नहि छलै? हाँ। आ चूना लाल एगो कटहर लऽ कऽ आबै छै। के my के my, लाल दाइ? हाँ। आ चुना लाल बौआ कटहर लऽ के आबै छै? हाँ, बड़का की काज के? वाला कटहर छै। कहलिन बाबूजी, हमरे घर में रखवा देथिन कटहर के। ई तोरा घर में रखबे, हम रखबे अपना घर में रखबे, तोरा घर में रखबे? की चाहे है के? आ ना ना, निकालि निकालि के हाँ। खाइत रहू से बुझै छी। सेहा चाही। रे छोरा। हमे। की कहै छियै, सुनै छी? कथी? नानी गाँव आबि गेलही? हाँ। आ एको बेर बदमाशी जे केलही तऽ बड्ड मार मारबू तोरा। नहि बदमाशी करबै, चल ना। ना ना, हे गोर ओ लागै छियौ। बाबा, अरे लाल चल दाइ रे। गे। ए ए, ना चूना ना लाल ना ना, गिल पड़तै, गिल पड़तै। कतऽ कतऽ गिल बौआ पड़तै? लऽ लै छौ बौआ। ना ना बौआ ना। भारी लागि गेलै तो। गोर लगै छै। नीके रह बौआ। भारी की कहाँ जाइ लगतै? छलै माँ? जाइ छै कनि बथानी पर। हाँ। गाय ताय के देखबै कनि थैर थैर अथी कऽ देबै, सानी सब लगा देबै। चलो ना देखा ना कतल पाकल है, चलो ना गले पाल जल्दी। पाकल छौ? हँ, ए बढ़िआँ छै। चल हम आबै छी थोड़े देर में, हम एबौ आ तबे भांगो। अच्छा ना ना, ठीक है ठीक है। आ मामी ना, सब ना। कता? हाँ सब छै कनि अगने में छौ। ठीक छै, हम जाइ छियै तऽ। दाय हाँ। तू सब अगने में बैसी हैं, ठीक छै। हमहूँ आबि रहल छी सानी सब लगा के। ठीक है, जल्दी आबो। जे ना ना, जल्दी हाँ, आइए। ई ने ए, घूमै कतल लए चल पाकल जइहे है, कमरो। नहि तऽ खराब हो जेतौ। ये अपना भरि पेट खा लै छी। हम्म, हम्म। रहत दहरानी भूखले, अपन रहत भूखले। कहलियै तऽ खयबो नहि करब, खयबो नहि करब, करू हमरा खायत उ। आइए बना लेलखिन आ खा लेलखिन। आँय, आ हम पूरा तकले घुरै छी कि हमरा पेट में चूहा कूद रहल है, भूख से हाथ दुखाई है। बनेलियै तऽ खाउ ना, केकरो जे हमरा बीमारी भऽ जाय बनबे काल में से खाउ नहि हम। आँय, धरक हमरा दुश्मन के बीमारी, धरक कबैया के बीमारी। आ किया अहाँके तऽ बीपी लो भऽ जाय ने बनबे कला में, तऽ किया खायब? रहू अहने, रहू अहने। पेट में कछ रोग मन रोग भऽ गेलै। मुँह बना सम्हारि के लेलकै, बात खा करू, मुँह लेलकै। सम्हारि के बात करू। किएक मुँह सम्हार के बात करबै? आबै है तऽ बुढ़वा के सबटा बात कहै छै। आबो खाली अंगना, कहि दियौ। आबो खाली अंगना में, तकर बाद एकरा पता हम चला दै छियै। की करबै? गोली मारि देबै? आँय, की करबै? खाली आबै देथिन ने बुढ़वा के। हमहूँ देखै छी कथी करे। हम तऽ कहै छी बंटवारा करवा लिअ, अलगे कऽ के खाउ अहाँ। तऽ हम हमरा ओहे नहि विचार मतलब में यऽ। छियै, हम ओहे विचार में छियै। आइ हम बुढ़बो के कहै छियै ने कि कथी है उ पुता आओ, आ हम कथी छियै? उड़ै के आयल छियै। आइ ले छै आँय? कऽ। मामी छियै, अरे चल ने मामी। दिया दिया। ये गोर लगै छियै। हाँ हाँ, निक रहू। हेलो, बाप रे बाप। बाप रे बाप, मामी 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 करै है। हम कोना मामी छियै जे हमरा मामी कहतै? है, एना किया बाजै छियै? आँय, अहाँ तऽ छोटकी मामी छी, अहाँ तऽ एकदम भौजी, क्यूट मामी छी, गोर लागै छी भौजी। ब्यूटीफुल मामी नीके छी। रहू। ये चुनल कहली गौआ की? के दिया के दिया। अच्छा, भारी किया उठै ने छिया? ला लाओ लाओ लाओ। हँ, दलू। में चलू तऽ। नहीं, वो हमरा घर में चलू, ओह। हमरा घर में चलू। खचिया खचार देबो तोरा, अचार भरि देबो खचार के। तोरा कहै छी छोड़ दे कठन, तऽ बड़ बुरा होतौ। हाँ। छोड़ दे, छोड़ जा कठन। जा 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 ये ओ। छोड़ ले। कथी लए लड़ाइ करै छी दुनू दियादनी? ये हम कहाँ लड़ाइ करै छी? देखै ने छियै, देखै ने छियै। दाय के दाय, ये कटहर मामी, खातिर ये। लड़ाइ करै छी। देखै छियै, देखै छियै कनिया। लुकू अहाँ। आइए दाइ, कहली कहीं की, अहीं कहियो हमरा तऽ घरमे रह। घर के बड़की पुतहु हम छियै तऽ कोइ भी सामान देतै तऽ हमर हक नहि है पहिले? हाँ, तऽ अहाँके हक छै। तऽ से कहियो ने केना करै छट छट। आँय, कहली कि बौआ यौ, हमरा घर में बड़का टा के घर है, बुझलियै? कला से नहीं होता। अरे छोड़ दियो ने, बल्कि मामी घर में लऽ दियो ने कतल। चलू अहाँके हमर घर घर में हम की लऽ छोट है? हमर घर छोट है या? आँय, जा, भागो जा। जा कि हम ये दुनू मामी किया के लड़? के की किछु होइ छै? कथी लए कया किछु होइ छै एते? दूध टोली के नाना देखा ने, एगो कतल के खातिर देखा दुनू दियादनी के। पहिले राखू कठहर सो बताउ। उ कहे कन हमला घर में कटहर राखू, राखू। उ कहे हमला घर में राखू। के किच किच करै छी कटहर? ना ना। हाँ। देखा ने कतल, देखा ना। ए कटहर तऽ बढ़िया छै। हाँ, ए इहो जे बलका बलका पलल चले, हमरा नहीं उतले ते। बाबूजी, छोट के लिए लऽ ले। ई हमरा घर में कथी? पहिले राख। है देख ले तू। है बकिया, है पहिले राखू ना हमर पहिले कटहर। अहाँ सब कतऽ लऽ जेबै कटहर? छोड़, छोड़ ने। अहाँ सबके दे, पहिले पहिले छोड़ राखू ना। पहिले। भरि थारी भात खाइ ले। ए ए ये अम्हर राखू ना पहिले। हके छोड़ ले तू। छोड़ दे तऽ हम रखबै पहिले। अहाँ सबके चारि चारि गो दऽ देब आ बात खतम। हम अपना बथान पर राखि के खूब हम अपन। अहाँ सबके चारि चारि गो गई मैं गई, ई कोन बात? उ कोन बात की? राखू पहिले अरे कटहर। माइन गाल जना कहीं हेबे है। हाँ। तऽ अहाँ सब कथी लए बाप बाप केने छी? आँय, हमला घर में राखू। अहाँ सब तऽ- घर में राखू। आइ घरमे दुइया दियादनी तऽ छिते छियै। हाँ, छियै। एगो बाबू छथिन। हाँ। तऽ अहाँ सब कथी लए लड़ाइ करै छी? हम लड़ाई कहाँ करै छी? इएह दाहोरानी हमरा देखऽ नहि चाहै ही। दीदी, हिनका नहीं पता छौ, भर थारी भात खा लेलक आ हमरा भुखले छी भोरे से, पेट में जेना बुझाइ चूहा कूद रहल है। हाँ ये भौजी। नहीं यदि दाइ कथी कहै है, भनसा करला कहै छै, कोनो काम करला जाइ छै तकरा बीपी कहना लो भऽ जाइ है, माथा दुखाय लगै तऽ खाइत दीदी, खाइत एक दुखाय है। दिन हम ई घर के लोक नहीं, लोक नहीं हम। एनी टाइम ई हमरा पीछे पड़ल रहे, एनी टाइम। हम रहै छी दुनू पड़ल। दियादनी मिल के ना रहू, कते सुन्दर हम रहै छी। चाहै छी कि हम मिल जुल के रहू। नहि, लाज तऽ लगबे नहि करे, कहना मिलजुल कर रहू कहलकै जे एकोटा काम करला नहि चाहत दाइ। बाबूजी, काम करला नहि। हम अब संग में नहीं रह सकले, हमरा भीन करती, हम भीन रहब। अखन ककरो न भीन करब। देह लऽ कऽ अपन रहू, कतौ नहि लिख सकै छी। कथी छियै? कथी ई छियै? थारी खा लेलकै बना के, हमरा खाला नहि देलक। बनबै मे तेज छै, अहाँ छियै कोरिया। हम एलहुँ मरल जरल सासुर से, कहलहुँ नैहर में जाइ छी, 5 दिन रहब। अहाँ सब तऽ काहे किच किच करै छी? हमरा नीके नहि लागैया। सहिए लाल कहै छी, डेली होइ छै क्या किच किच लाल। से ना कथी? ना, छोड़ा, ओनाहिते ई सब बात। ले भांगा, तू गाल जन चाट न, तू ने भांग के दबा छपके। तें ने कहलियै, अपन चारि चारि गो दऽ देबै आ सबके हम लऽ जायब अपना बथानी। अरे चार गो दाग जाए, दू गो दाग, लेकिन तू भांग बाग सब भांगा अखलाल पर चलबा त माइल पिता कह लेता। बाबूजी, भर बट्टा हमरा दे देथिन, हम अपना घर में ले। चारि गो से जादे नहि, चारि गो ओकरो। भांगे छथिन तऽ एहिमे राखथुन, भांगि कऽ राखथुन एहिमे दऽ बाह। देथुन। हँ। दाय गे दाय, बाबूजी के कहबै एमे कटहर दे दे। जल्दी भांगा, रुक जा, बोला। बाबूजी, कहलियन कि एमे कटहर के कोआ भर देथिन। दिल्ली से हमर भाई, भौजाई, माय बाप सब आबि रहल है, बहिन उहिन सब। सब आबि रहल छै तऽ की छै? सबके हम अथी लेने छियै, सबके परसबै यहाँ गाँवे गाँवे। चारि गो देब तते गो टोपिया आनि लेलियै सब इंसान ले। बाबूजी, एना कथी लए बजै छथिन? हम हाँ? घर के पुतहु नहि छियन? तो के तै लाठी हाय। है चाहिए तो कया कर आ हम के बा आ नहीं लो भेजबा। सब जगह भेजते या बड़का आलू। अपना खाय के भागी रहू ने, अपना लेल लेऊ ने। हां। अब बाप माय के उपास छोड़ दिए, भाई भौजाई के उपास छोड़ दिए। अपना खरीद के नहीं खेथिन से। बेची खाय के छियन त आय त कहियो खरीद के खेते। छी एक बट्टा भरि कऽ मांगि लै छी बाबूजी से कटहर के कुआ। बाबूजी, हम एक बट्टा भरि कऽ कटहर के कुआ दऽ देथुन। एक बट्टा? हाँ, कियाकि हम अपन बहिन गाँव भेज देबै। हमर बहिन के पेट में धिया पुता है, ओकरा कटहर खाय ला बड्ड शौक, ताहि दुआरे कहले भेज देबै हम। खाइ ला शौक छै तऽ आलू हम कने कटहर सब दै छियै, सब अथी छियै की खाइ ला बड्ड शौक छै। एना क्यों बढ़िआँ बजै छै हमरा छथिन? कहै ये बुआ ला तऽ, अहीं अहीं लाउ तऽ। कतऽ ई ई कतऽ से देत? आले दू गो पीछा अहाँ खा लेब आ त नाना के छोड़ देबै, अपन खाय की हम खेबै? बहिन लग। चारि गो से जादे नहि दे। हम लेलियै बाबूजी ले, कहलियनि दुनू दियादनी अपन बाँटि बाँटि के खा लेथिन। आब नहिरो ससुरा करबै सेहो भेल। आइये अहाँके बाबूजी लए लऽ लियै, हम सब नहि घर के लोक। तऽ लोक छियै तऽ खाउ ने, चारि गो पाँच गो लऽ कऽ खा ने लिअ। खाय ला मना है बाबू अहाँके? वाला मरै छी। दीदी, कहलियन कि पहिला फल है, ताहि दुआरे कहलियै, बुझलखिन? ना ना, छोला निकाल ओकस छै के गप। बहुत। तू अपन बाँट के दा। काट काट बुआ, तू तू हे जा। तऽ नहि देथिन हमरा कटहर? ना, चारि गो से जादे नहि। छोटकी लेने आओ एगो छोटकी, ओहिसँ जादे नहि। सब चीज बथान पर लऽ जेबै तऽ अपना। ओकरो कहथिन धऽ के, ओ बड़का बट्टा लेके बैठल छै। पहिले अहाँ अपन लिख ले ने, दोसर के हम की कहबै? नहि कहबै सएह बुझै छियै। ले। सब्जी बला के मालिक जेतै अथी करै छै। मोट तऽ मारि लेले छै, मोट मारि लेले छै। छोड़ू, अहाँ हमरा चोरा के बटन भरि दिअ ने, चोरा के धोए आबै छियै। तोली बहिनी, नहि तन पहिले नाना की अहाँ आँय? अहाँ तऽ बाद मे एलू। कथी हमर सिखबै नाना छलहुँ ने बौआ? आयल कथी पहिले। सिखबै छलहुँ? कह कर के चारि गो हमरा बेची दऽ देब। अरे बल तू चला। देलक चारि गो बेसी। सब चीज चाहबे के चाही। पेट में कठरोग मन रोग भऽ गेलै, देलक बेसी, पेट में हाई धैले है। हे बाबू। हाँ। एक तऽ लड़ाई झगड़ा नहि करऽ, चुपचाप बाँटि के दऽ दह चारि गो चारि गो, अपना लऽ कऽ दूरा पर चलि जा। या बथानी पर चलि जेबै। गुलगुला के ई सब खूब सेब खाइ छै। तोरा दाँत हमरा नहि सेब छौ। खायलो न होइया, तें जाइ छी इएह गुलगुला के खाय। है छोटकी बलता नहीं आओ, छोटकी छोटकी ने बलता ना हो। हाँ, ले नाना, ले देखा। अरे तोरी रे, देखा नाना हो केते बलका बलका कुआ है हो। आ देखा। बाबूजी, एहिमे भरि के देथिन, एहिमे भरि के देथिन, भरि कम से कम एहिमे भरि दिअ, भरि दे हम। क्या को दिया हो नाना तू? चारि यार चारि गो से जादे नहि, एगो बढ़ा देबै, पाँच गो दऽ दी। दू दू को दे दिया। हाँ, दऽ दी। चला तबा। मरे वाला कह के चारि चारि गो दऽ दे ने, झगड़ा तू करबी। गे त नाना जे गाल जाने ना, नाना जे कहते चाहे निकल भाई। हाँ। कम से कम छोटकी में तीन तऽ भरि गो। दिअ। आ ई चारि गो लिया, हटाओ। गई हटाओ। म्या गई। आ लिया दू आ आके दू चारि, हटाओ। बाबूजी, एते हटाओ। खैथिन तऽ छेरवाइ धऽ लेतन। हमरा के सरबाइ धरे? अहाँ सेब ना, खाइ छी ना, तऽ छरबाइ नहि होइया, हमरा सरबाइ धरे। छोला ने छोला। हम अपन गुलगुला खाय ले, हमर दाँत नहि आयत की एगो करू? पहिले तू खा के देखा, तू खा के देखा मिटै कि नहि। ए ओ ना ना, केहन लागै छ? ए, खाय में नीक लागल। नीक लागै छ ने कथा? आले खा खा खा, अले अल के बा। लेकिन एगो बात कहलिए ना ना, कतहल जे खेला ओके बिया कतऽ लखला? बौआ रो, कटहर के बिया तऽ घोटा गेल। बेले अब ले ले आब आफत के घोतला तऽ ले आब। पहिला फल छलै से खेलियै से केना घोटा गेल? बाप रे बाप, ओ कटहल के बिया तोरा के कहने छला घोतै ला? आँय, आब गाछ फलता ना पेट में। गाछ हेतै? हाँ, कटहल के गाछ जनम जेता। और वो नहीं तो अभी बरसात के मौसम छै, अभी कोनो बिया छिटा है तुरंत पिनकी धऽ ले, बुझलिए ना? त कटहर के बिया में तुरंत डिबी धऽ लेतै आ गाछ फड़ के निकल जेतै बाहर, आ तकर बाद अगला साल आ से जब कटहर फड़तन बड़का बड़का तऽ हम सब खैबै कटहर। बुझा। ई की बाजै छै? छै ई बात काहे ना? आयो गहूम के बिया जे खेती में छिटे छा त की ओय में निकले? से तऽ बिया निकलै छै। गहूम निकले है ना? ओ। त कटहल के बिया घोतला त कटहल के गाछ ने जनमता। बाप रे बाप, कटहल के गाछ बनतै तऽ बाप रे बाप। नीक नीक भेल, नीक भेल। बड़ छलै। कहली धिया बड़का पुता जकाँ घर किया देखी, कानै छौ? तऽ नहि, हाय कटहल के गाछ बनतै तऽ नहि भेलै हेतै। खाइ लए। बुझा, अब तक तू घोति गेला त आब त कटहल के गाछ जनमबे करता। नहि दे अथी भेलै, एके बेर घोटा गेलै। एके बेर हुआं लोक देख के खाइ छै ना। है की कहै छी अहाँ सब? आब ई सब कटहर उठा के अपन नैहर के हम भेज दिया। है आ त अपने नाना के कटहल के बिया घोटा गेलै, गाछ जनमतै, ओइ के चिंता होइया। बौआ यौ, कहली कि कटहर हमरा घर में रखा दिए। अरे ये त नाना छटपटा रहल है। आ तकर बाद अहाँ जब तक कटहल ना लगलै। चिंता नहीं करथुन, गाछ होय देथुन, होय देथुन गाछ अगला साल ई के की फड़तै। बाजै छै? ठीके कहै छ। अगर जे गाछ जनम जेतै, बलकाता भऽ जेतै तऽ नाना के पेटे फाटि जेतै आ नाना तिंगा बुझल के फुलबलिया चलि जेतै। बुझा। तब ये की मामी करिए? ये। की करिए हम? बाप ले, अब नाना तो अब कहलाई रहल है। सबके मन खुश भेल छै ना? मन किया खुश होतै? बरसला खला ढुकल कटहर खाला, कटहर खाएब, कटहर खाएब, खाओ सब कटहर। हैं? बुझौ बाप, बाप रे बाप। ना ना, चिंता नहीं कला ना, हम तोरा बचा लेबा। ए, बिया के कलवा देबा डॉक्टर लगा के, तू चिंता क्या करे चा? बजा नहीं दे जल्दी। ये मामी छब ये। कथी? ये सुनो। कथी? कालो कोनो डॉक्टर के बजाओ आ नाना के इलाज करवाओ, कटहल के बिया ही करवाओ कने तो कके। कोन देख ले देता है भरि बोर कटहल के गाछ निकलतो तऽ हम मरि जेबो गए। नहीं है बाबू तो भरि बोर में देख ले। डॉक्टर के बोलबो छै भौजी चुप। ये मामी ये कुछ उपाय लगाओ ना जल्दी चान, कोनो डॉक्टर के अच्छा, बजाओ ठीक ना। है, ठीक है, ठीक है, बजबै छी, लेकिन एकटा बात कहि दियौ एकरो चमचिकनी के कि आधा खर्चा एकरो दै पड़तै। ये मामी की की चाहे छै? आधा खर्चा देबै ना? कटहर दिया कहली कि हमरा घर में रख दिया तऽ कहले बड़की मामी के देबै, तऽ इलाजो बड़की मामी करत, हम कथी ला इलाज बाप करब? के आलुआ लऽ लाब तऽ कटहल हतो हतो ककरो ना हम देबै। हे, करा दे, करा दे। हाँ, हम कलेबै ना? हाँ, बजबै छी, बजबै छी, डॉक्टर के बजबै छी। लेबै तब ये कटहल मिला। जल्दी छन डॉक्टर साहब के बजाओ। अच्छा ठीक है, बजबै छी डॉक्टर। बजाओ जल्दी छन। बाप ले बाप, नाना के की है? नहीं हेतै, चले जाए। नाना तू चिंता नहीं कला, आई जब कहता हूं ना, ये एगो बर्तन लाओ ना बड़का। आय, बुझा सब लाग। हेलो। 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 डॉक्टर बाजै छियै? हाँ हाँ, हम घोरहापुर के घोरबा डॉक्टर बोल रहे हैं, लुलवाचू चौक पर से। अच्छा डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, एगो बात छलै हन। हाँ, बड़का बाजू, मुसीबत बाजू। चलल है। बाजू, की बात है? हमर ससुर के कटहर के बिया घोटा गेलै हन। ससुर के कटहर के बिया घोटा? हाँ, अब उ केना के निकलतै, कनी कहियौ ना केना के निकलतै? आँय? ये आप चिंता नहीं कीजिए, मैं कैसा कैसा बिया को जो है पेट में से निकाल दिया है। हाँ? बुझे कि नहीं बुझे? से कोना? हाँ, आ नहीं निकलेगा तो घर फाड़ के निकाल देंगे, लेकिन बिया निकाल देंगे जरूर। हाँ, अच्छा आओ जल्दी से, जल्दी से हमर ससुर के बिया निकाल दे पेट में से। ठीक है, ठीक है, हम आ रहे हैं। ठीक छै, जल्दी आओ अहाँ। की कहलकै छटपटाइए। डॉक्टर? कहाँ आना है? आँय, चुनापुर। चुनापुर? हाँ। ठीक। ठीक है, ठीक जल्दी। है, रखिए, हम आ रहे हैं। हाँ। कथी कहलकन डॉक्टर? अबै ही। आबे है? हाँ। कते कते पैसा खर्चा होतै? है, पैसा के छोड़ू ना। गंगा जल पियाने बौआ रे, आ तुलसी के पत्ता काटै छियै, नहि छियै रे बौआ। तो अभी दीदी अपना सब कोशिश करू ना। के? बिया निकाले ना ना। के बौआ, ये चिंता नहीं कला। देखियो। ये बीच तो लगाओ ना, ये तो ये छोटकी है। खेल दे। ओए पल कटहल भांगने चलिए, बात कर ले, जल्दी बोला लाओ ना एगो। रुकू। ना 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 ना, तू चिंता नहीं कला, चिंता नहीं कला, गाछ नहीं जन्म देबै हम, नहीं जन्म देबै। छाल जखन ते जनमते तखन ते मूलिये पर से खोजि देबै। ए पर सुता, रुक। मूलिये पर से खोजि देबै हम। सुता ना कनी, सुता। चल छुता। पेट के दाबू, सुथुन ना, सुथुन। ए मैं हूँ घोरहापुर के ढोरैया, मैं हूँ ढोरहापुर के ढोरैया, हमर बाबू है बड़ा का गधैया, हमर बाबू है बड़ा का गधैया, मैं हूँ ढोराईपुर के ढोरैया, मैं हूँ ढोराईपुर के ढोरैया। यौ डॉक्टर साहब यौ, की गाना गाबै छी? एतऽ एतऽ हमर अपने नाना काहे लाल है कन, काहे लाल है? जल्दी चल कतल के बिया निकाल दियौ, पेट में चाहिए। इसी को पेट में घुस गया कटहल के बीच। हाँ, गिला गेलै। चिंता अब मत हम कीजिए, लाजो- चिंता मत कीजिए। अरे एक बार जो है बकरी के घुस गया था खीरा के बीची पेट में। हाँ। बुझे कि नहीं? हाँ। तो की हुआ? उसको मैं जो है उसको जो है हाथ घुसिया के सबटा बीची निकाल दिए। बुझा। निकालने के बाद बीची को धो करके और उसको जो है मट्टी में रोप दिए। हाँ। ए पूरा बारी में खीरा फरा हुआ है। पहिले मोर ससुर के निकाल दी बिया ये बिया कुछ कटहल के करता निकाल हो। घबराइए घबराइए अरे नहीं। दवाई देते फट से निकल देते। बकली ए, के हटिए हटिया ना। हाथ जगह गुजा पर ले। क्या कर रही हैं यहाँ? हल्ला नहीं कर। नहीं करतन हल्ला। हाथ नहीं गुजबै दे डॉक्टर साहब, हमरा नाना के हाथ नहीं दीदी गुजबै। नीचा बैठत ना। बाप लो, आपद के आपद तोला हम बीच में मुड़ी मना उठाइए, मुड़ी उठाइए, मुड़ी उठाइए। ये क्या कर रहे हैं डॉक्टर जी? हाय हाय, हाँ हाँ हाँ। पट्टी किया बनै छियै? हमरा नाना के एक्सीडेंट अरे, भेलै। बिया निकालते हुए देख लेगा तो फिर गड़बड़ा जाएगा ना। नहीं देखते, हम आंख बंद कर दै छियै। नहीं देखते, नहीं देखते। बुझिए बुझिए, नहीं कखन तक देखते। आंख बंद करेगा? आय हम कह दै छियै। डॉक्टर को अपना काम करने दीजिए। बुझा बुझा। आ, रुके रुके यौ रुके। डॉक्टर साहब, अहाँ तऽ एना बान्है छियै जेना लागे एक्सीडेंट भेलै हमरा। जेना लगै कि आँखि के ऑपरेशन अहाँ कर रहल छियै। चिंता मत कीजिए डॉक्टर, मैं हूँ कि आप हैं? आय? अहाँ छी। मैं हूँ कि ए हटिए ना, कौन है ये लड़की, कौन है? ये हमर बाबू है, हमर क्या? बाबू के कथी हमर करै ननद छियै? है। आपका मामू है? हमर बाबू। अरे हमले ने आए यौ। साइड में रहिए, साइड में हमले रहिए। ने आए। ई तऽ मलहम पट्टी सब लगबै छै, ई गाय कथी करै छियै? तू तऽ ऑल जुग में दाइ, भूल कऽ लै ये दाइ, छै। बैठू एक ना। लाख ना। ए पाँव पकड़ो, पाँव पकड़ो। हाँ। पाँव पकड़, फंसा होगा बाहर में तो उसको इधर से ठेलेंगे तब मुंह में निकल ना, जाएगा। धर धर धर। धर धर धरी ना ये बुआ। पकड़ने चाहिए। बाप रे बाप। बुझिए बुझिए बुझिए। जा। एक बार में पाइप दिया पसे। पूरा कटहल के वहाँ के ले बाप ले। पसेंट एक बार में पाइप दिया, बीची निकला उधर। हाय, एम्हर कतऽ निकलतै ये? बुझिए। अरे यहाँ पे, यहाँ पे आपका आता गया है ना। अरे हम दिए ना, एक बार पाइप दिया ना और नहीं निकला, फिर इधर से देना पड़ेगा तब। बुझे घुसाई घुसाई मैं घुसाई। घुसाक ना। घुसाइए। घुसा थु ना। चल उधर देखिएगा, बीची निकलेगा। हाँ देख ले। देखियो बुआ, ध्यान से देखियो। हाँ। बाप लो। बुझिए। बुल बुल। क्या हुआ? मैं का देलक मुँहे पर पाइप के भाई। बुझिए कैसा परसेंट है, घड़ी घड़ी हवे छोड़ रहा है। हैं? है डॉक्टर जी, बीची निकला अहाँ नहीं। डॉक्टर छी कि अहर के कहर करै छी? नहीं, नहीं, मुंह में पाइप घुसाबै छियै। बीची बुझाई दे कोई फेंकाया होगा। हाय, नहीं निकलल है ये। आय ई कलबे नहीं कले, अगर ई कलते तो हमरा मुँहे पर न मार लगे कलते। चट्टा कहीं के बाटी लेके खड़ा रहो रे। ई कोन डॉक्टर छी? जखने बीची निकलेगा पर से ये काट हमरा कर लेना। बच्चा के मारै छी कथी ला? निकालै छियै, निकालै के ढंग से हैये ना। देखिए ये उपाय से नहीं हुआ, अब दूसरा उपाय हमको इस्तेमाल करना पड़ेगा और उसके बाद आपको विश्वास करना पड़ेगा। हाँ की कलबे, की कलबे, जल्दी करू। ए, कहाँ गया कहाँ गया कहाँ गया कहाँ गया रे? अरे कथी यौ? आया। हाँ बच्चा जो है बहुत समझदार है, समझदार है। साबुन से की कलबे यहाँ? चुप, डॉक्टर मैं हूँ कि तुम्हारी? आज की करै है? साबुन से की करथि ये? जा। हाथ से नहीं निकला तो हाथ देख के निकालना पड़ेगा। उठाई टांग, उठा। हाय हाय, हाथ के तो, हाथ के तो देबै ये। हाय यौ डॉक्टर साहब यौ, नाक नहीं जा जा। जा, कहाँ निकला, कहाँ निकला? हाथों से बिची नहीं निकल रहा, बुझाता है लीवर लाइन के फंसा हुआ है बिची। ना ना, ओते जल से किया पादे छा। हम क्या करें? अगर कुथियो के हाथ बिया के मुताबिक कुताक ना चाहे छे बिया निकल जाए। आय। ए पसंद को पानी चढ़ाइए। हाय, अगर ये पानी पानी- हम चढ़ेबै। बोतल पकड़िए, बोतल पकड़िए। ई कोन डॉक्टर है? भाभी ये भौजी एहन डॉक्टर के कथी ला लेलु ये? ये ए, चुप, चुप, चुप। निकाल दे, केनो केनो के बिया रहे फसल तो निकाल दे है। एकदम निकाल देने रहते। छुमनी नहीं, बकली के कल के बिया निकाल दे, बकली का हाथ गुचिए लिया, हां खिला के बिया निकाल दे। मैं सब काम करता हूँ। देखिए पेशेंट को गर्मी लग रहा है, बुझे कि नहीं? इसको पंखा हम लगा के और तब उसको चेक करेंगे। हाँ। बटन टिपना। हाँ। चलिए। हाय, बाप के ई कोन आलू आई का। पंखा? वएह छै। लाइन दो, लाइन दो वहां से। अरे लाइन बटन ठीक कर। अरे लाइन दही ना। हवा लग रहा है। है उ पंखा है। पता नहीं हाय, ये कौन पंखा है? या कौन पंखा है ये? आई इमरजेंसी, डॉक्टर आई बाबा इमरजेंसी। आई अखनिया इमरजेंसी। बिजली कहाँ से लाएंगे? कहाँ से बिजली लाएंगे? इसीलिए मैं और टेम्पोररी अपने बिजली नाक में स्विच लगा लिया तो बिजली आबि जाए। ये आओ सेटा। यो डॉक्टर चाहे साहब हमको की चाहे छै हमरा नाना के पेट फाल के गाछ छिकल जेतै कटहल के चाहे चाहे छै अहाँ। हटी। अभी कथी करे है? अभी कथी? इसको गार खोद के निकालना पड़ेगा। गइया गे। हाँ बुझिए। घाली घाली कटले पा दै छ ये मामा कथी निकलता बिया। ऐसा नहीं निकलेगा। अरे डॉक्टर साहब अहाँ किया और ऐसे करै नहीं छी? निकलेगा। पसंग उठाइए। ई कथी कथी करे छै पता नहीं लगै छै हमरा। पसंग हमरा उठाइए। बाप के बुझाइ मारि देतै। देखिए मैं सारा उपाय कर लिया। अब की बुझे। करे के देख दे। यो कथी ले हमरा नाना के फसली लगबै छै बाप रे बाप, बाप रे बाप। गई मैं गई। हाय हाय, की करै छी ये? नाना लुका फांसी नहीं है ना? फांसी लगबै छै। ई कथी करे फांसी नहीं लगा रहे, फांसी नहीं लगा रहे हैं। की करै छी? बिच्छी निकालने का उपाय कर। छै? रस्सी लगा के। उठिए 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 ना, उठिए। गई मैं गई। हे हे हे। अरे पकड़ पकड़, उठाइए लाइए, बनेरी में लाइए। पनीर में बनेरी उठाइए, उठाइए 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 उठाइए। गइया गे। के डॉक्टर के बजा लेलखिन है? हाय छोटा उठो, उठो। पीछे। हाँ बुझिए। बाप ने बाप के छोड़िए यदुआ बाई छोड़िए छोड़िए छोड़िए। छोड़िए। बाटी लाओ, बाटी लाओ, नीचा गिर गया। बाटी जा। अरे बाटी लाओ ना। बाप के आलुआ हमरे ठको दिया बाटी बाटी। तू करो, तू करो। धरो धरो। दिया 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 गए। की करिए की करिए? ज्योति कुल्ले ज्योति कुल्ले भौजी निकल। ई की सब करे छै डॉक्टर? निकला। कहाँ ई कल हम बाती लके बनी काल छिकल। अरे गांड डोलाओ ना, गांड डोलाओ ना इसको। डोलाबे ना, डोलाबे ना, बहुत डोलाबे ना। आय हाँ। अरे गिले लिया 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 लिया। हाँ, नहीं, लिया लिया, लिया लिया लिया। और हां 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 गिल गई गिल गई। काय मैं हे उतार। बाप रे, कैसे तल निकल गया बिच्छी का। हाय हाय बिया ये। हाँ हाँ बिच्छी निकल गया। अब इस बिच्छू को मैं धो करके, इसको धो करके हां इसको रख अभी लेते की हैं, करती? रख लेते हैं। मन हल्का बुझाइ छ? हाँ। केहन बुझाया? मन केहन बुझाइ छ ना? हौला बुझाइ छै। हां अब बिच्छी के कम की करबै? आई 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 कैसी औरत है यहाँ, ये औरत है। बिच्छी को नीचे गिरा दिया। बिच्छी को धो के मैं इसको पका के हाँ। चोखा बनाएगा और सोहरी संगे खाएगा। हाँ। गुआइन गुआइन मोह के या कना के आक ले जाके जो जा जाओ। कहा नहीं था तुमको खीरा के बिच्ची रोप दिया था, लेकिन खीरा खूब फर रहा है, इसीलिए बिच्ची को हम अपना बाड़ी में रोपेंगे। बुझा कि नहीं? तऽ बापो सब बता छै। चलिए 1100 रुपया लाइए। केहन पपिया है? अपना राख डॉक्टर छै। कते? 1100 रुपया। 1100 रुपया। 1100 रुपयो के काम निकल गया। हैं? देखे ना कितना विधि किए हैं कथी से के पैसा दियन? कथी के पैसा? हां इलाज का। कथी इलाज के लिए यहाँ? बुझिए हैं? अरे पाइप घुसाइए गान में, हाथ घुसियाए हैं? उसके बाद जो है रसा लगा के गाय डोलाए, ऐसे नहीं देखा? लाओ जल्दी। हम ही सब मदद के लिए तब जाके के लिए एको पैसा के काम नहीं है के लिए जाओ दसा। बुझिए पर्सन के पकड़ेगा नहीं हिसाब। हाय हैं? पैसे तो कथी पैसे तो चले? बकरी भी जो है सीमा नहीं देने देती है। सब हमरा आदमी सब काम केलक। नहीं देबे, एको रुपया नहीं देबे, एको रुपया नहीं देबे, एको रुपया ये नहीं। सब नहीं होगा। नहीं देबै हम। पैसा दीजिए, पैसा दीजिए। हमको जाना है कुत्ता के सीमन की देने। भेल कहलन? दुखाइया बहुते। कथी ला गाल चियाल के चलै छ? तऽ दुखाइबे ना करतन। गाल चियाल के कथी ला चलै छ? बड़ दुखाइ छै तते अथी छै दुखाइ छै 7 से 5 दिन। हाथ घुसिया देलकै डॉक्टर अब साहब। तऽ हमला बुझाया गलम पानि लऽ के नाना के छेके पलते गाल के। आ, दमा दे रहा है। ए, अली जी। छाला ओ देल गेल त छाला हम बुझै छी। इसमें से जो है 2 चम्मच 60 और भिनसर दे दीजिएगा नाना को, बुझे? अच्छा। ठीक हो जाएगा। हाँ। दर्द करता होगा ना। हाँ। इतना बड़ा पाइप जाने का मतलब समझते हैं, हैं? सही बात। दिक्कत होबे करेगा, होबे करेगा। चमड़ा छिला गया होगा। आरो हाथो घुसिया देलियै ना। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं है, परेशानी में डालना पड़ता है। भगवान ना करे किसी को हाथ डलवाने वाला बीमारी हो। चलिए पाँच पाँच एको रुपया नहीं। बुझिए। जाओ डॉक्टर साहब, हम लुलुआ चौक पर आयब ना तऽ अहाँके दऽ देब। ठीक है। हाँ जाओ। ठीक है, समय से पहुंचा देना। लुलवा चौक पर हमको बाया बगल में जो है काउंटर है। अच्छा हाँ। अच्छा। देखिए सब्सक्राइबर बाबू अपने सब। देख लिए कैसा कैसा परसेंट सब होता है। कटहर खाया, कुआ खाया, उसमें से आठी निकाल कर फेंकबे नहीं किया, आ बाद में जाकर जो है पेट में फंस गया। देखे कितना परेशानी से निकालना पड़ा। तई दुआरे कहते हैं आप लोगों को कि हवर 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 करके कटहर कुआ नहीं खाया कीजिए, नहीं तो इसी तरह आठी फंस जाएगा और फिर मुश्किल में आप फंस जाएंगे।